हेलो है एते कोनो आदमी फोन कैलक का अहाँ जब बुझै छी ई काम में बिजी है तऽ एते कैला फोन करै छी हाँ बिकाय है बिकाइते ना बिकतै एके बाजी में सबके ना बिका जेतै राखू फोन ए ए, के एते फोन करैया आँय कहू ना कथी लेब नहि फोन के एते करे अहाँके कहू ने सीधे हाथ चाह गोड़ तोड़ि देबै के करतै फोन अपने आदमी करतै ना जेकर हक है से कैलकै ये ए अपने आदमी करैया हँ फोन केला नहि करतै अरे अहाँके टावरे तते पकड़े होतै जे ओ कखन तो फोन कए कऽ होतै है ना है कथी बाजै छी कथी के टावर पकड़े है अहाँके मुँहके अरे चम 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 करै छी कोन मेकअप लगबै छियै कहू ने हमहूँ सब लगबै छी कोनो सामान लिए के हवा तो लो आ नहीं तो चुपचाप चलते बनू ए बहुते लदने छियै ए, केना दै छी सामान सब कहू ना कौन सामान लेब जेहन सामान लेब तेहन दाम है एगो बड़का के केना है ओहि के हाँ 60 रुपया ए 60 रुपैआ अच्छा ई डमरू है बस धरे वाला है ए अच्छा ओहि से अहाँके मुँह दाँत ओते उज्जर है एहिमे धरै छियै अहाँ लेब देखियौ ने हमर दाँत पियर भऽ गेल है तऽ जाउ अहाँके ब्रश करैके जरूरत है ब्रशो बेचै छियै नहीं ब्रश न है जिबिया न है जिबिया आइयो जेहे सामान देखै छी सेहे है कते भुकाइने छी तभी से ए ई कथी यौ ला जाओ ना घर वाली नहीं मारत बहनी सा कैला ऐसे कथी होइ छै घर साफ कऽ के जे गंदा आबी से धरै सबसे पहिले अहीं के एहिमे धरत हमरा तऽ खुरपी बुझाइ छलै टूटि जेतै एना नहि भिड़ियौ ना कतऽसँ बनबै छियै है कतौ से बनबै छी अहाँके लिए के हवे तऽ लू आ नहि लिए के तऽ जाउ ना लेकिन हमरा अहाँके बाबू माय पर बहुत पित लहैए बहुत ओकरा सीधे नरकमे वास होतै बुझलियै अहाँके कोनो सामान चाहिए अहाँके बाबू मायके सीधे नरकमे वास होतै एते सुन्दर चेहराके कतऽ ने कतऽ भसिया कऽ केकरा ने केकरा से बियाह कऽ देलकै आ ई बेचै छी हम जतऽ छी आ जेना अपन दिन गुजर काटि रहल छी हम बड़ खुश छी अहाँके लिए के तऽ लू आ नहि लिए के तऽ जाउ ने कतऽ अहाँ नहि खुश छी नहि खुश छी खुशी हम दऽ सकै छी बुझलियै नहीं नहीं ई बता तू कोन खुशी दे सकै छै कोन खुशी अरे अपना दुनू गोलाके जे पहिने बेटी होतै ने ओकर नाम खुशी रखबै बुझलियै अहाँ एने से जायब या नहीं जायब हम नहि जायब नहीं जायब तऽ पुलिस अबै है पुलिस के फोन करै छी रुकू। हमरा झाड़ा लागि गेल हम जाइ छी झाड़ा फिरने अबै छी जाउ ना झाड़ा फिरने अबै छी कत्ता कत्ता से केहन केहन आदमी चलि अबै है चैन से केकरो कोनो काम नहीं कर दै देख ले एगो औरत बेचै है तऽ बीच में चलि आयल परेशान कऽ के धऽ देलक कथी भेल के छल उ एना एना बजैत यो की कहू बौआ के छलै नहि छलै हमरा तऽ बुझाइ सनकल छलै उ। अच्छा छोड़ू कहली है केना है सबके दाम केना नहीं, जेहन सामान लेब तेहन दाम है। सामान सब तऽ बड़ी बढ़िया बढ़िया रखने छियै। ये बौआ ओना नहीं फिरियौ तो ओहि सब पर। आब देखबै तब ने लेबै। आ कोन सामान लेबै एनिये से देखू ना। ई केना है छाने वाला? ई 70 रुपया के। 70 रुपया के? हाँ। 40 रुपया में नहीं होते? तो हम अपन घर जमीन बेच के अहाँके 40 रुपया में दऽ दू। ई कथी है, मुँह धोए वाला है? ओ अहाँके मुँह धोए वाला बुझाइए? तो एहने रही नि बरस। टॉयलेट साफ करे वाला है। ए दूध तोड़ी के आइ हम मुँहे धो लेतियै लके। कथी लेब कहू ना कनी। आ लै छी ने ओते हड़बड़ाइ छी केला अहाँ, सामान देखबै तब ने लेबै। तऽ ई छन्नी है, घरवाली करवा चौथ करैया एना कऽ कऽ आ एना देखत अहाँके। देखिए मच्छर जाली जी का मुँह लगे अहाँके। अब एहिमे जाली लागल है तऽ केहन लगतै? ए जाली पौना लगे है। हाँ। हम कहलिए बुझा मुँहे आके मन भऽ गेल। लेब? नहीं लेबै, हमरा घर में 2-3 गो है, ससुराल से आयल है। तो कथी लेब देखू ना, पसंद करू ना। देखै छी। साहेब ठंडा है भोले निकाल बैठली बोरे घरे गरम पड़तली भाग। ये छलकी भौजी, ये छलकी भौजी कथी भेल? अहाँ एतऽ छी बैठल? हाँ ओहने ठंडा में चलली बैठे। कथी भेल? एगो बात कहू? हाँ कथी भेल कहू ना। मंदिर ले एगो मौगी आयल है हरेक माल वाली ना। हाँ। खुदरा भैया नहीं हब? खुदरा भैया ना मौगी से रसिया रसिया के बजे हब। ओई मौगी जरूर बतिया ही होई बा। हाँ आ मौगी देखे में सुंदरो है। मसरुआ के हमरा से बोल लागी तो उनको टाइम न रहे छे आ दूसरे दूसरे मौगी से बतिया जाय छे। चल त हम देखा दे छे ओकरा। एगो बात कहू? कथी? एते सुंदर भ के अहाँ ई काम सब केला करै छी? ये बौआ लोग कोनो काम कैला करे है, पेटे के लागी ना, पेटे पहाड़ भ गेलै सबके। हाँ से त अहाँके मुँहो देख के सब बिका जाय होत, सब गांव के लोग सब अबे होत कीनला। ये बौआ अहूँ केहन मजाक कयने रहै छी त? मजाक ओहिमे कोन बात है? कथी हो रहल है? कहाँ कथी? कथी लागे के दे छुलिए अहाँ अभी? किनका मजाक कलके त छू देलिए। कथी लागे के मजाक करे देर लगे अहाँ के? सामान बेचायल त सामान पर बेचू ना। ये केना ई चन चन तभी सब बोलने हवा है। कथी कहलिए अहाँ के? कथी कहलिए? कल हमरा घर में सामान मजाक करिए। लज बीजी निर्लज जी कहाँ के कत न कत से चले लखा इमा नाटक पसारले हवा। ये कोन नाटक पसाने छी? हैं वही के घर वाला दाम पूछे छल त दाम न पूछित रहलक अहाँ ओकर देख के छू देलिए या। हैं हे छल के बड़ बढ़िया आदमी छोड़ दिउ ना। बड़ बढ़िया आदमी, देख देख के ला बारी छे। बड़ बढ़िया आदमी तोरा, बड़ बढ़िया आदमी लग छु। हम ही एगो तोरा खराब लगे छी। गाड़ी दियाइल गाड़ी दैल कह दे छी तू मुंह से मार के रह, तू मुंह से मार के रह, नहीं त हमहु चीर देबो सीधे। कह दे छी एक त हमरा गांव में खराब भेल छै, ऊपर से हमरे से मुंह लगबै छै, मारते मारते से बेगा देबो मीमा से। हम तो छोड़ देबो गे। छोड़ दू ना, चलू ना। कल हम जाबो? हम नहीं जाबो, हम यहाँ बेच आयल छी, बेच के जाए। जो ना के थुथुर भी बेच के न जो तोरा हम अपन घर वाला सम्हारे में नहीं आ, दूसरा के आयल सिखाब थुथुर आदमी सब।